नमस्कार। आइ हम अहाँ सबके सुना रहल छी हरिमोहन झा जी के लिखल चरचरी उपन्यास में से एकटा कहानी ग्राम सेविका। अपने लोकनि सुनल जाउ, एहि कहानी के अंत तक सुनू, बहुत आनंद आयत। मोकनाही पोखरि पर लूटन मिसर वैद्य के मुंह धोइत देख काशीनाथ कहलथिन, वैद्य जी, एकटा नव गप सुनलियैक अछि? वैद्य जी साकांक्ष होइत पुछलथिन, की, कोन बात भेलैक अछि? काशीनाथ बजलाह, अपना इलाका मे एकटा ग्राम सेविका आयल अछि। वैद्य जी पुछलथिन, ग्राम सेविका की अर्थ? कि ओ सम्पूर्ण गामक पैर दबौत? काशीनाथ कहला, ओ घर घर घुमि के स्त्रीगण के शिक्षा देत। वैद्य जी, की शिक्षा देत? काशीनाथ बजलाह, यैह जे पर्दा तोड़ि कऽ सब काज करै जाय। वैद्य जी दतमनक जिभिया फेकैत बजलाह, आब जे जे न हो। फुदन चौधरी घाट पर बैसल लोटा मजैत रहथि। ई गप सुनि बजलाह, ओकर बयस की हेतैक? कतेक उमरगर छथि? काशीनाथ ठिकियबैत कहलथिन, इएह करीब 18-19। चौधरी जी कहला, विवाहता अछि कि कुमारि? काशीनाथ बजला, देखबामे तऽ कुमारिये जकाँ लगैत अछि। चौधरी जी कहलनि, तखन ओ अनका की सिखौतैक? नथनी सिखाबे बूढ़ दादी के? काशीनाथ बजला, चौधरी जी से नहि कहियौ, ओ बहुत पढ़ल लिखल छै, तें सरकार एहि काज पर ओकरा बहाल केने छै। चौधरी जी कुरूर करैत बजला, हौ, तू सरकार के की बुझै छह? अनकर बहु बेटी के नचा कऽ देखबा मे बड़ मन लगै छै, पतिव्रता सँ ओकरा कोन काज? तावत कान पर जनउ चढ़ौने पहुँच गेलाह पंडीजी। बजलाह, एहि युग मे भ्रष्टक उदय छैक। जे स्वयं भ्रष्टा रहैत अछि से सभके अपने सन बनाबय चाहैत अछि। ओ आबि कऽ सौंसे गामक स्त्रीगण के दूरि कऽ छोड़ि देत। तखन कि एकोटा बेटी पुतोहु कथा मानत? ओकरा ग्राम सेविका नहि, ग्राम शोधिका बुझू। बौकू बाबू एतीकाल धरि ढोढ़ी पर्यन्त जलमे ठाढ़ भेल अधमर्षण सूक्त जपैत छलाह। आब नहि रहि भेलनि, बजलाह, हम तऽ किन्नहु नहि छौड़ी के अपना आङन मे टपऽ देबै। काशीनाथ बजलाह, आब ओना छौड़ी नहि कहियौ, ओ अफसर भऽ कऽ आयल अछि। बौकू बाबू उत्तेजित होइत बजलाह, एहि गाम मे अफसरिसान नहि चलते। जँ हमरा घर के बिगाड़ आओत झोंट धऽ कऽ मारि करची के घूठ तोड़ि देबै। तावत बौकू बाबू क पौत्र हकमैत ओहिठाम पहुँच गेलनि। बौकू बाबू पुछलथिन, की हौ बुटकुन, एना दौड़ल किया गेला अछि? घर मे साँप बढेल अछि की? भुटकुन हँफैत हँफैत कहय लगलथिन, एकटा मौगी खूब उज्जर नुआ पहिरने आयल अछि, दलान मे कुर्सी पर बैसल अछि, कहै छै जे आंगन जा कऽ सबसँ भेंट करब। माय काकी तऽ तैयार छथिन, परन्तु दादी कहलनि जे दौड़ कऽ अपना बाबा से बुझने आबह। बौकू बाबू सशंकित होइत पुछलथिन, ओ के थिक? की करायल अछि? हमरा आंगन से कोन काज छैक? भुटकुन के चुप देख काशीनाथ पुछलथिन, की हो भुटकुन, ओकर माथ उघारे छै कि ने? भुटकुन बजला, हँ। काशीनाथ कहलथि, हाथ मे बेगो छै? भुटकुन बजला, हँ। काशीनाथ कहलथि, तखन निश्चय वएह थिक। बौकू बाबू क्रोध से बताह होइत बजला, हरा शंखिनी के और कोनो घर नहि भेटलै, सबसे पहिने हमरे शोधय आयल अछि। पंडित जी, वैद्य जी ओ चौधरी जी आनंद सँ मुस्कुरा उठला। बौकू बाबू के किछु नहि फुरेलनि, चट दऽ एक थापड़ कसि कऽ भुटकुन के गाल मे लगा देलनि। जखन बौकू बाबू आंगन पहुँचला तऽ चकित भऽ उठला। जकरा ओ भरि बाट डाइन, राक्षसी, कुलटा आदि नाना प्रकारक उपाधि दैत आयल छलथिन, तकरा देखै छथि जे आँचर कसने एक हाथ मे झाड़ू आ दोसर मे फेनाइल लेने हुनका आंगनक मोरी साफ करबा मे लागल अछि आ अपना आंगनक स्त्रीगण मरौत कारणे पाछाँ ठाढ़ भेल बक्कर बक्कर ताकि रहल छथिन। बौकू बाबू के आंगन मे पैर दिते मोरी के गंध लगैत छलनि। नित्य प्राणायाम करैत अबै छलाह से आइ खुलि कऽ साँस लेलनि। ओसारा पर सब दिन कूड़ा कचरा के ढेर टेप कऽ जाय पड़ै छलनि, आइ देखै छियै जे एकदम लाइन क्लियर, कतौ एकटा फालतू चीज नहि। चौखट लग एकटा कोयला सन कारी लालटेन टांगल रहै छलनि, से कए दिन माथ मे ठेक जाइ छलनि। आइ देखै छथि तऽ ओ लालटेन साफ चमकैत एक कोन मे खुट्टी सँ लटकल अछि। ई कायापलट कोना भेल छै? हुनका घर मे 6 मास से जे झोल जमल छलनि तकर आइ नामो निशान नहि। बौकू बाबू सोचय लगलाह, आहा, एहने संस्कार वाली यदि अपनो घर मे रहैत तखन नित्य किएक गदह किच्चन होइत। बौकू बाबू पूजा पर बैसलाह तऽ जंगला से देखाइ पड़लनि जे ओ लड़की पछुआर मे ठाढ़ अछि, कान मे एकटा बैग लटकौने आ जाहि पर सुन्दर अक्षर मे विमला देवी अंकित छैक। एकटा नेबो के गाछ मे कीड़ा लागल छलैक, ताहि मे ओ कोनो दवाई घोरि कऽ पिचकारी दऽ रहल अछि। बीच बीच मे स्त्रीगण के किछु बुझा रहल सेहो छनि। देखैत देखैत एकटा आश्चर्य बात भऽ गेल जे बरहरबा वाली सासुक देखा देखी सदिखन नाक झपने रहै छलाह, से एकाएक विमला देवीक निर्देशानुसार भरकछ भीड़ मे हाथ कोदारि लेलनि आ बाड़ी मे नेना द्वारा अपवित्र मैल माटि के काटि कऽ फेकऽ लगली। देखैत देखैत बाड़ी साफ भऽ गेल। थोड़े कालक बाद विमला देवी साबुन लऽ कऽ हाथ धोलनि। एक मिनट बच्चा के दुलार केलथिन। तदुपरांत दुनू हाथ जोड़ि सबके नमस्ते कऽ विदा भऽ गेलीह। बौकू बाबू मंत्रमुग्ध भऽ देखैत छल रहलाह। ई तऽ चाण्डालिन जकाँ नहि, मुनि कन्या जकाँ लगैत अछि। जतय जायत ततय तपोवन बना देत। बलो बेचारी के प्रति ओतबा अपशब्द कहलियै। बौकू बाबू दुर्गा पाठ करऽ लगलाह, किन्तु घुरि फिर कऽ वएह लाल ठोप वाली श्वेत वसना ध्यान मे आबि जानि। भोजन काल बौकू बाबू स्त्री के कहलनि, देखलियैक बंगालीन लड़की के पानि? स्त्री कहलथिन, ओ बंगालीन नहि, देशीये अछि। बौकू बाबू कहलथिन, ई हम मानि नहि सकै छी, ओ पानि कहाँ पाबी? स्त्री कहलथिन, बंगला नुआ देखने नहि बुझियौ, मिथिलानीये थिक, कमलपुर घर छनि। ई सुनैत बौकू बाबू के धक धक करेज सालि देलकनि। पहिलुका प्रफुल्लता विलीन भऽ गेलनि। सएह होइत मोनमे सोचय लगलाह, बंगालीन किंवा पंजाबी रहैत तऽ ई सबटा छैतैक, परन्तु मैथिल कन्या भऽ कऽ एना करैत अछि, अनकच्छल बात। खंजन चलली बगराक चालि, अपनो चालि बिसरि गेली। देशी मुर्गी बिलायती बोर। प्रकाशतः बजला, एकरा माय बाप नहि छै की? एखन धरि कुमारिये किएक अछि? स्त्री कहलथिन, हम पुछलियै, हे दाइ, तू एहन सुन्नरि छह, विवाह किएक नहि करै छह? तखन हँसय लागल, बाजल, बच्चा उत्पन्न करे वाली देश मे बहुत गोटा छथि, एखन सेवा करे वाली के कमी छै, तें हम इएह मार्ग अपनौने छी। हम कहलियै, हे दाइ, तोरा एतबेटा मे एतेक बुद्धि कोना भऽ गेलौ? तखन फेर हँसय लागि गेल। बौकू बाबू कहलथिन, अन्य देशी हैत तऽ हम सबटा बात शिरोधार्य कऽ लेतिऐक, परञ्च एहि माटिसँ बहरा कऽ ई एतबा शान देखौत से कोना मानि लेबैक? कतबो बंगला नुआ पहिरौत, परन्तु धातु तऽ तिरहतिये छनि। ई चालि भऽ कऽ साँपक देखौंस करै छथि। ई चालि भऽ कऽ साँपक देखौंस करै छथि। किछु भऽ जेतनि तऽ सबटा फुचफुच्ची बहार भऽ जेतनि। किछुए दिन मे विमला देवीक ज्योति सँ घर घर आलोकित भऽ उठल। बुचौली वालीक इनार मे कीड़ा सह-सह करै छलनि, से आब ब्लीचिंग पाउडर पड़ि गेलनि। जहाँ सब घैल सतत मुँह बौने रहै छलनि, तहाँ आब साफ मलमलक टुकड़ा सँ झाँपल रहैत छनि। रुपौली वालीक नेनाक देह पर सैर भरि रिट्ठा रिट्ठी लादल रहै छलनि, से उतरि गेलनि। जहाँ बंगटक नाकमे सतत नोटा लटकल रहै छलनि, तहाँ आब हाइड्रोजन पेरोक्साइड लऽ कऽ हुनक कान साफ कयल जाइ छनि। ठकौली वालीक बच्चा जहाँ दुरखे मे नदी फिर दै छलथिन, तहाँ आब घरसँ बाहर जा कऽ लघी कऽ अबै छथिन। सिसौनी वाली 12 बजे मुँह धोबय बैसै छलीह, से आब सूर्योदय सँ पहिने स्नान कऽ लैत छथि। मुजौना बाली के नित्य बेरू पहर खुटौना बाली सँ झगड़ा होइ छलनि से आब दुनू गोटा बैस कऽ आ ऊनी मौजा बुनैत छथि। एवं प्रकारे गामक आमूल परिवर्तन भऽ गेल। विमला देवीक डर सँ कोनो बच्चाक आँखि मे काँची नहि। सभक नाक साफ, सभक नाखून साफ, कोनो सड़क पर नाक मुनबाक काज नहि। सभक बाड़ी झाड़ी मे कोबी, टमाटर ओ मटरक छिमी लहराइत। भिट्ठो बाली पर्यन्त विटामिन बुझय लागि गेलीह। नारी समाजक ई नव जागरण केवल घरे घर सीमित नहि रहल, बाहरो ओकर किरण प्रस्फुटित होमय लागि गेल। एक दिन पंच लोकनि दलान पर बैसल रहथि, देखैत छथि जे समौल वाली मोसम्मति सामने खेत मे मोढ़ा पर बैस धान कटा रहल छथि। ई देखैत पंडीजी के लेस देलकनि, बजलाह, आब गाम मे अकरहर भऽ रहल अछि। काशीनाथ कहलथिन, घर मे पुरुख पात नहि छनि तें स्वयं कटबा रहल छथि, एहिमे दोख कोन? पंडीजी बजलाह, सएह छलनि तऽ दोग दागसँ कटबा लितथि, एना बीच ठाम महोखा जकाँ बैस कऽ पुरुषक छाती पर मूंग किएक दलैत छथि? काशीनाथ कहलथिन, वएह ग्राम सेविका। ग्राम सेविकाक नाम सुनते पंडीजी के क्रोधाग्नि भड़क उठलनि। हुनका पहिने घर घर सँ न्योत पड़ैत रहै छलनि। विमला देवी के अयला सँ बहुत किछु कम भऽ गेलनि। एहि दुआरे ओ खोजाइत रहैत छलाह। बजलाह, गाम मे तेहन न चंडालिन आयल अछि जे आब एकोटा धर्म कर्म एहि गाम मे नहि रहऽ देत। एतबा दिनक संचित मर्यादा आब नासी मे बुड़ल जा रहल अछि। वैद्यजी ग्राम सेविका पर विशेष प्रसन्न नहि छलाह, कारण जे विमला देवी बभन टोली सँ लऽ मुसहर टोली धरि घर घर जा कऽ स्त्रीगण के मुफ्त दवाइ दऽ अबैत छलथिन। कतेक युवती के इंजेक्शनो देनाइ सिखा देने छलथिन। एहि सब सँ वैद्यजीक आमदनी मारल जाइत छलनि। ओ फुफकार छोड़ैत बजलाह, सब फसादक जड़ि थैक ई ग्राम सेविका। वएह केचुआ सबके फूकि फूकि कऽ साँप बना रहल अछि। जँ किछु दिन आओर एहि गाम मे रहि गेल तऽ हमरा लोकनिक निर्वाह के हैब कठिन। फूदन चौधरी के अपना घरक मर्यादा पर बड्ड गर्व छलनि। बजलाह, जँ हमरा घरक स्त्री एना करय तऽ गर्दनि मे। एतबा बजैत बजैत चौधरी जी एकाएक चिहुँकि उठलाह, जेना सहसा बिजलीक धक्का लागि गेलनि। सड़कक कात कोल्हुआर मे हुनक स्त्री स्वयं ठाढ़ भऽ कऽ गुड़क चेकी बनबा रहल छलथिन। चौधरी जी चुप भऽ गेलाह। वैद्यजी पंडीजी दिस आँखि मारलथिन। पंडीजी बजलाह, कलिकाल जे न कराबे। वैद्यजी उत्तर देलथिन, लकिकाल की करतैक? हमरा आङन मे कथमपि एना नहि भऽ सकैत अछि। परन्तु वैद्योजीक गर्व खर्व होइत देरी नहि लगलनि, कारण जे जखन ओ पंडीजीक संग सड़क पर अयलाह तऽ देखैत छथि जे वैदाइन 5 बरखक कन्या के आङुर धरा कऽ स्कूल मे नाम लिखाबऽ जा रहल छथि। वैद्यजी अंठा कऽ दोसर बाट धऽ लेलनि। पंडीजी मुस्कुरा उठलाह। हुनका विश्वास भऽ गेलनि जे ग्राम सेविका सभ स्त्री के बहत्तरा बना देलकनि। केवल हुनके पंडिताइन टा बाँचल छथिन। एहि विचार सँ प्रसन्न होइत पंडीजी अपना दलान मे अयलाह तऽ स्तम्भित रहि गेलाह। पंडिताइन दरबाजा पर ठाढ़ भेल अपना समैध सँ निर्धोख गप्प कऽ रहल छलीह। पंडीजी के देख सहज शान्त स्वर बजली, देखू कती काल सँ समैध बैसल छथि, आब अपन दुनू गोटा गप्प करू, हमरा आङन मे काज अछि। पंडीजी ई दृश्य देख अवाक रहि गेलाह। एक दिन सम्पूर्ण गामक लोक आँखि खोलि कऽ देख लेलनि जे नारी समाजक सामूहिक शक्ति केहन होइत छैक। विमला देवीक नेतृत्व मे गामक समस्त बेटी पुतोहु आँचर कसने श्रमदान द्वारा महिला पुस्तकालयक नेब देबऽ जा रहल छथि। बूढ़ लोकनिक मुँह तेहन भऽ गेलनि जेना केओ चिरैताक काढ़ा पिया देने होनि। बूढ़ी लोकनिकेँ बुझा गेलनि जे आब जतनाइ पिचनाइ ओ ढील हेरनाइ गेल, किन्तु एहि प्रवाहकेँ रोकब असंभव छल। थोड़बे दिनमे महिला क्लब तैयार भऽ गेल। जे बात स्वप्नोमे विश्वास करबा योग्य नहि छल से आब प्रत्यक्ष होमय लागल। बुचौली वाली नित्य अखबार पढ़ऽ लागि गेलीह। पंडिताइन आ ओ वैदाइन ग्राम सुधारक योजना बनाबय लगली। बरहरवा वाली ओ भखराइन वाली समाजवाद पर बहस करय लगली। तनौता वाली तानपुराक सूर चढ़ाबय लगली। मुजौना ओ खुटौना वाली बैडमिंटन खेलाय लगली। दुइए बर्खमे गामक कायाकल्प भऽ गेल। तेहन उत्साहक लहरि आयल जे फूदन चौधरीक भाबहु स्कूलमे मास्टरी करय लगली। वैदाइनिक बेटी नर्सक काज सीखय लगली आ पंडिताइनक पुतोहु रेडियोमे जा कऽ बाजय लगली। ग्राम सेविका नारी समाजक उन्नति देखि पुलकित भऽ उठली। एतबा कम दिनमे एहन क्रान्ति! हुनका आशातीत सफलता भेटल छलनि। जेना ककरो रोपल कलम दुइए बरखमे फड़ऽ लागि जाइक, तेहने आनन्दसँ हुनक हृदय भरि गेलनि। परन्तु आइ ओ अपन उद्यानकेँ छोड़ि कऽ जा रहल छथि। हुनका दोसर इलाकामे बदली भऽ गेल छलनि। आइ विमला देवी गामसँ विदा भऽ रहल छथि, ताहि उपलक्ष्यमे सभा आयोजित अछि। पुरुषोसँ बेसी महिलाक संख्या देखबाक अबैत अछि। आबाल वृद्ध वनिता सभक आँखिमे नोर भरल अछि, जेना कोनो बेटी सासुर जा रहल हो अथवा मन्दिरसँ प्रतिमाक विसर्जन भऽ रहल हो। नव युवती सभ विमला देवीकेँ फूलक माला पहिरौलथिन। युवक लोकनि मानपत्र देलथिन। वृद्ध लोकनि दुर्वाक्षत लऽ आशीर्वाद देलथिन। वृद्धागण खोइछ देलथिन। सबसँ वयोवृद्धा छलीह पंडित जीक पितामही। ओ कहलथिन, बेटी, तोहर गुण हमरा लोकनि कहियो नहि बिसरब। आँखि निपट छल से तोँ आबि कऽ फोलि देलह। भगवान तोहर कल्याण करथुन। विमला देवी अत्यन्त नम्रता ओ शालीनतापूर्वक उत्तर देलथिन, हम अहीं लोकनिक बेटी थिकहुँ। सेवा करब हमर धर्मे थिक। हम केवल अपना कर्तव्यक पालन कयलहुँ अछि। एहिमे हमर बड़ाइ कोन? सफलताक श्रेय अहीं लोकनिकेँ अछि जे सभ गोटे मिलि कऽ हमरा सहयोग दैत अयलहुँ। अहाँ लोकनि हमरा जे स्नेह प्रदान कयलहुँ से हम जीवन भरि स्मरण राखब। एहि अधिकार पर हम एक वस्तु मङै छी। एहि ग्राममे जे ज्योति जागल अछि तकरा मिझाय नहि देबै। इएह हमर सबसँ बड़का विदाइ थिक। लोकक आँखि भरि अयलनि। भगवान करौथ घर घरमे एहने विमला देवी सन बेटी होथि। गामक बेटी पुतोहु श्रद्धावश विमलाक आरती उतारय लगली। एक युवती हारमोनियम पर समदाउन उठौलनि। ताहि काल टमटमसँ उतरलाह बतहू बाबू, बौकू बाबूक बड़का भाय, जे आइ 3 बरख पर कामाख्यासँ आबि रहल छथि। स्त्री पुरुषक एहन अद्भुत सम्मेलन देखि ओ क्षुब्ध भए किछु काल आँखि फाड़ि तकैत रहलाह। एहिठाम एना भैरवी चक्र किएक लागल अछि? पुनः अपन आँखि कान टोललनि जे कतहु गड़बड़ तऽ नहि अछि। तखन अपना पौत्रके सौर कयलनि, की हौ बुच्चन, छह हौ? सौंसे गाम बताह भऽ गेल अछि कि हमही बताह भऽ गेल छी? बुच्चुन पैर छुबैत कहलथिन, बाबा एको शब्द बजियोक जुनि, आबे गाम सम्मत भेल अछि। धन्यवाद। अहाँ लोकनि ई कहानी सुनलहुँ ग्राम सेविका। अहाँ सब कमेंट सेक्शन में जरूर बतायब कि अहाँके ई कहानी केहन लागल। आ वीडियो के लाइक कऽ देबै, चैनल के सब्सक्राइब कऽ देबै और संगी साथी के सेहो पठा देबै। बहुत बहुत धन्यवाद।